देख सकै छियै ई सबसँ छोट बच्चा छै। आब एहिसँ अहाँ बुझि सकै छियै जे हिनका पर कतेक बड़का दुःखके पहाड़ टूटि गेल, जे ओ एहि दुःखके केना ई महिला भोगती, केना मजबूत बनती आ ई छोट छोट बच्चाके पालती पोसती। तऽ ओतऽ कहलखिन जे नहि, विकास जी आइ नहि आयल छलथि हेँ। आ बाइक बेचलखिन से पैसा घरमे नहि? नहि, ओहो पैसा तखने चौकेपर पैसा देलकै, उएह पैसा सङ्गमे छलनि हेँ। उएह पैसासँ की केलखिन, नहि केलखिन, से उम्हरे सभटा अथी भेलै। मानव जगतमे मानवताके नामपर शर्मसार करैत मानव, दुःखसँ कहै छी, कहल नहि जाइए, लेकिन एहि जगतमे मानवके नामपर ही मानव शर्मसार कऽ रहल छथि। कहैके हिम्मत नहि होइए। पूजामे गाँव अयलथि दुर्गा पूजा देखऽ, नहि पता छलनि जे हुनका साथ एहन हादसा भऽ जायत। अहाँ सबके बता दी जे अखन हम लोहा गाँवमे छी। गरीब आदमी, जिनका 3टा बचिया छनि, छोट छोट बच्चा छनि। आब कहि सकै छियै जे एहि बच्चाके साथ, विकास कुमार झा छलथि हेँ, हुनका साथ एहन हादसा भेल, एहन दुर्घटना भेल। कहि सकै छी मानव मानवताके नामपर एहन शर्मसार केलथि जे हुनकर चलि गेलनि जान। ओ हुनकर जान एना गेल जे आब कहि सकै छियै जे हिनका घरमे हिनका कनिआँके 3टा बच्चाके देखऽवला के छथि। अहाँ सबके बता दी जे ई आयल छलथि हेँ गाँव आ हिनका बाइक छलनि हेँ, ओ बेचलथि बाइक। ओकर बाद हिनका 2 3टा जे पता लागल हँ जे 2 3 गो दोस्त छलखिन हेँ, ओ बाहर लऽ कऽ हिनका घुमै लए लोहा हाट तरफ लऽ कऽ चलि गेलखिन। टेम्पू आओर बाइकसँ दुर्घटना भेलै, टक्कर लगलै, सड़क हादसामे हिनकर जान चलि गेलनि। ओकर बाद मानवता शर्मसार जे कहि रहल छी, सङ्गमे दोस्त छलखिन हेँ जे एकटा मानवताके नामपर तते शर्मसारवला काज कऽ देलखिन जे मानवके मानव परसँ विश्वास हटि हटि गेल। जे कुमार झाके बसौली तरफ हादसा कतऽ भेल आ हुनका लऽ जाकऽ बसौलीके आसपास सड़कके किनारे फेक देल गेल। न्यूज आयल, रहिका थानाके पड़लै न्यूज जे बसौलीमे आगाँ सड़क किनारे एगो लाश भेटल है। तकर बाद पता चलल कलुआही थानाके माध्यमसँ जे ई लोहा गाँवके मनोज झाके बेटा विकास कुमार झा छथि, जिनकर मौत भऽ चुकल छनि, जिनका छोट छोट बच्चा छनि। हम किछु नहि कहि सकै छी। देख सकै छियनि, हिनकर कनिआँ छथिन से एकदम बेहोश पड़ल छथिन। कि के छलथि हेँ? हमर भतीजा छलै। किया बनै छी? बता बनै छी? किया बनै छी? सबके, 3 गो बेटा के, 3 गो बच्चा दऽ के गेलै। 3 गो बच्चा दऽ के गेलै अहाँके, 3 गो बच्चा, 3 गो बच्चा, 3 गो बच्चा। वएह दुख देला, वएह सुख देला। अहाँके बेटी बेटाके काज करत। मेधावी अहाँके बेटी अछि जे बेटाके काज करत। काल्हिखन घरक काजसँ निकलखिन लगभग 10 11 बजेके बाद। तकर बाद हमसब इंतजार केलियनि जे वापस एता। 6 बजेके लगभगमे अचानक एकटा खबरि आयल जे मुरहेठमे एक्सीडेंट भेलैए। अच्छा, मुरहेठमे? हँ, मुरहेठमे ईदगाहके सामनेमे एकटा एक्सीडेंट भेलैए। तकर बाद हमरा सबके अफरा तफरी मचि गेल। एकटा छोट बच्चा आबिकऽ कहलकै, हमसब गेलहुँ। जाइते नाम खुलासा नहि भेल छलैए, जाइते छलहुँ हेँ, ओहि क्रममे पता लागल जे एकटा जे छै से स्पॉट डेथ भऽ गेलैए। ओहिमे 4 आदमी छलैए, जाहिमे एकटा स्पॉट डेथ भऽ गेल छलै। किछु दूर आओर आगाँ बढ़लहुँ तऽ नामो खुलासा भऽ गेलै जे विकास झा नामके जे छलै से स्पॉट डेथ छै। तकर बाद 4 गोटे ओहिमे जे छलैए, टेम्पू कलुआही दिससँ तेज रफ्तारमे अबै छलैए, अनियंत्रित भऽ कऽ समय कलुआहीसँ लोहा दिशामे आबि रहल छलै, वएह 6 के आसपास, 6 के आसपासमे। हँ, तऽ आबि रहल छलैए, अनियंत्रित भऽ कऽ पलटी मारि देलकै टेम्पू, पलटी मारि देलकै। ओहि क्रममे की भेलनि तऽ हिनकर माथा जे छै से टेम्पू तरमे दबा गेलै, जाहिसँ हिनकर जे छै से मृत्यु भऽ गेलनि। प्रथम दृष्टामे सएह देखल जा रहल छै, एक्सीडेंटल केस बुझल गेलै। तकर बाद जे छै से ओ सब तीनू देखलकै, स्तब्ध रहि गेलैए। तीनू टेम्पूके जे छै से सोझ केलकैए बाइकपर आ ओकरा जे छै से ओही टेम्पूमे फेर पुनः जे छै से लेलकैए, ओही टेम्पूमे। दोस्त सब छलनि हेँ? हँ, दोस्त सब छलनि। की नाम की छलै? एकटाके नाम छलैए राजू महतो, जे शुभंकरपुरसँ अबै छथि, वएह ड्राइवर छलाह, वएह टेम्पू चलबै छलखिन हेँ। एकटाके नाम छलै प्रकाश महतो आ एकटा बिजलपुराके नाम छै से राजू पासवान। ई 3टा छलनि। आ जे डेथ केलखिन चारिममे, हिनकर नाम विकास कुमार। ठीक छै, तऽ ईसब लऽ कऽ गेलखिन रहिका हॉस्पिटलमे। रहिका हॉस्पिटलमे गेलखिन हेँ तऽ ओतऽ जे छै से डॉक्टर जवाब दऽ देलखिन। अच्छा, हॉस्पिटलमे लऽ कऽ लऽ गेलखिन हेँ, ओतऽ जवाब दऽ देलकै। हमसब जहन एम्हर नहि भेटल तहन जे छै से 5 आदमीके भेजलहुँ रहिका। पूरा तकलियै, ओहि हॉस्पिटलके छोड़िकऽ सब हॉस्पिटलमे। सूचित नहि केलक? नहि केलखिन ओसब। एतऽ बहुत बड़का गलती ओसब केलखिन जे परिवारके सूचना नहि देलखिन। हमसब 5 आदमीके एतऽसँ भेजलहुँ तऽ रहिका सब हॉस्पिटलमे, ओहि हॉस्पिटलमे जाहिमे लऽ गेल छलखिन हेँ से छोड़िकऽ सब हॉस्पिटलमे देखलखिन, नहि भेटलै। तकर बाद ईसब सदर अस्पताल गेला, मधुबनी मेडिकल कॉलेज गेला आओर अन्यत्र जे छै से बहुत खोजबीन केलक, कतहु हिनकर कोनो पता नहि भेटलनि। नहि भेटलाके बाद हिनका सबके फेर दिमागमे एलनि जे एकटा हॉस्पिटल रहिकामे छुटि गेलै, चलू ओहिमे देखै छी। ओहिमे गेला है, ओहिमे गेलाके बाद पता चललनि हेँ जे हँ, एकटा एक्सीडेंटल केस आयल छलैए, लेकिन डॉक्टर साहेब ओकरा छुबो नहि केलखिन, देखैत मात्र कहि देलखिन जे नहि, एकरा नहि उतारियौ, ई खतम छै। तहन हिनका सबके जे छै से आओर दिमाग जे छै से होपलेस टाइपके भऽ गेलनि हेँ। ईसब जाकऽ बसौलीके बसौलीमे नहरिके किनारेमे जङ्गल झाड़ीमे जे छै से लाशके फेक देलखिन हेँ। ओहि क्रममे ईसब केलखिन हेँ कि अपन मोबाइलके स्विच ऑफ कऽ देलखिन हेँ, जेकि हिनका सबके घरमे सूचना देबाक चाही मोबाइलसँ या कोनो तरहे घरक जे छै से परिवार जे छै से ओहि चीजके देखितै। आब या तऽ हुनका ओतऽ हॉस्पिटलमे ओतऽ जवाब देलखिन तऽ हुनका घर पर अनबाक घर पर अनबाक चाहियनि। आब हमरा सब इहो कऽ रहल छी जे वस्तुतः एक्सीडेंटेटा भेलै या एक्सीडेंटके आड़मे किछु जे छै से ओसब दोसरो खेला केलखिन, कारण जे हुनका लग 13,000 काल्हि बाइक बेचने छलखिन हेँ, ओहि बाइकक पाइ छलनि हेँ हुनकर, बुझल गेलै। तकर बाद जे छै से ओसब जहन रहिकामे अयला हे, देखला हे सब किछु, तकर बाद जे छै से हमसब जहन नहि कतहु भेटल, ओसब चलि अयला हताश भऽ कऽ जे कतहु कोनो पता नहि छै। कहलकै केम्हर गेलै तऽ हमसब से नहि देखलियै। तहन ओ 5 आदमी चलि अयला। जहन चलि अयला तकर बाद हमसब जे छै से कलुआही थाना गेलहुँ हेँ, ओतऽ लोकेशन देलियै यऽ जे ई राजू महतोके जे छै से नम्बर छै, एकरा ट्रेस करियौ अपने लोकेशन पर जे ई कतऽ छै, हमरा सबके भेट नहि रहल अछि। तहन ओसब केलखिन हेँ, लेकिन स्विच ऑफ आबि रहल छै, कोनो लोकेशन भेट नहि रहल छै। इएह करैत करैत हमरा सबके जे छै से 11 बाजि गेल। ओहो सब जे छै से बहुत काल तक बैसला, रिस्पॉन्स जे देबाक छलनि हेँ से देला, लेकिन चलि गेला। 11 बजेके लगभगमे जे छै से स्विच ऑन भेलैए, मोबाइलके स्विच ऑन जहन भेलैए तहन हमसब जे छै से कहलियै जे कतऽ छी अहाँसब, विकास झा कतऽ छथि, कोनो पता नहि भेट रहल अइ, अहाँसब मोबाइल स्विच ऑफ केने छी, तऽ अहाँसब जे छै से एना जे कऽ रहल छी से बाँचब नहि। सब गोटेके नाम आउट भऽ गेलै आ पूरा ग्रामीण बुझि गेल छै जे एहिमे जे छै से अहाँसब छियै। तऽ ओसब पुछलकै जे के के छै, तऽ सबके नाम कहि देलखिन हेँ जे राजू पासवान छै, राजू महतो छै, हँ प्रकाश महतो छै। तऽ सबके तऽ एकरा सबके भेलै जे हमसब तऽ पकड़ा गेलहुँ, सब गोटे बुझि गेलै हमर सबक नाम। तहन कहलकै जे बौआ अहाँ कहि दियौ, नहि तऽ एकर परिणाम बहुत भयानक हैत जे अहाँ सब सोचि नहि सकै छी। अकबका कऽ तहन ओसब कहलखिन हेँ जे हँ, विकास झा डेथ कऽ गेलखिन हेँ, हमसब बसौली मे नहरिके किनारेमे झाड़ीमे लाशके फेक कऽ भागि गेलहुँ हेँ, अहाँ सब जाकऽ लाश आनि लिअ। आब अहाँ सब की मांग कऽ रहल छी? प्रशासनसँ हमर सबके इएह मांग अछि जे मृतक छथिन हुनकर पत्नी जे छै से हुनकर एकेटा सहारा छलनि हेँ विकास झा। बच्चा कए गो छलनि? बच्चा 3टा बेटी छनि आओर दोसर कोनो कमाइके सहारा नहि छनि। तऽ हमर सभक जे छै से पहिल जे इएह अछि प्रशासनसँ होइ या राजनीतिक क्षेत्रसँ होइ, हँ, जे एक्सीडेंटल केस जे भेटै छै ओ प्रथम जे छै से भेटक चाही आ तकर बाद प्रशासनिक रूपसँ होइ या राजनीतिक क्षेत्रसँ होइ। हिनकर 3टा बच्चा छथिन, गरीब छथिन, हिनका केओ देखऽवला नहि छनि, केना हिनकर पढ़ाइ लिखाइ हेतनि, केना हिनकर जीवन यापन हेतनि, केना अपन जे छै से भरण पोषण करती। अधिकसँ अधिक जे छै से एहि गरीब बच्चाके लेल जे छै से आगू आबि कऽ मदद करथिन। 3टा लड़कीके जीवन केना जेतै, कोना गुजरतै से हेबाक चाही। आँय, ओहि परिवारके केना एखन जनमि कऽ ठाढ़े भेलैए, उमरो नहि किछु छै, ओकरो हेबाक चाही। आँय, ओकरो सबटा हेबाक चाही, सबटा देख कऽ जाहिसँ ओकरा सब चीज हेबाक चाही। बच्चाके केना पढ़ेतै लिखेतै? छोट छोट बच्चा छै, हुनकर जीवन पहाड़ छै, औरत लबे छथिन। तब कनि अहाँ सब सोचिके हुनका सोचिके किछो दियौ, बनैयौ किछो। हँ। बेटो नहि छनि से आशा रहतै कहियो। प्रशासनके द्वारा एक्सीडेंटल हर्जाना जे छै से पहिले तुरन्त हिनका देबाक चाही, आ ओकर बाद जे हिनका बच्चा जे 3टा छनि, जे कतहु ने कतहु एकटा बेटा जे होइ छै से एकटा सहारा होइ छै, ओहो हिनका सहारा नहि छनि। वीडियोके ज्यादासँ ज्यादा सब अहाँ सब दर्शक शेयर करू, ताकि जे छै से ई प्रशासन आ सरकार तक ई जे छै मैसेज जेबाक चाही जे एतेक बड़का एकटा महिलाके साथ हादसा भऽ गेलनि आ मतलब मानवताके नामपर शर्मसार कऽ देलखिन, तऽ ई कतहु ने कतहु हिनकर जे छै दुनिया उजड़ि गेलनि। तऽ ई मैसेज सरकार तक पहुँचबाके चाही आओर हिनका हर तरहसँ मदति भेटबाके चाही। जे 3टा छोट छोट बच्चा छनि, बेटी छनि, तऽ कतहु ने कतहु हिनका जे दुःखके पहाड़ टुटलनि हेँ, ओ दुःखके पहाड़ सरकारक हर्जानासँ कतहु ने कतहु कम हुए।